हौ दोस्त, हम नहि जायब। दिमाग नहीं हमर खराब करू। कते कंजूसी से बात बुझै छियै? 100 रुपया खर्च करे लागी 200 बाजी सोची से जति हलेसी छोड़ि दियौ। चलू अपना। सुनू ना, अहाँ की जाने गेली कि दुनिया में मजा की है? सब कोई एक जरे रहबे त जते छाड़ा छेहर रहतै तते मन लगतै। कोई ओनहर से पिंचे हानतै, कोई ओनहर से पिंचे हानतै। आयो जब जे अपना सबके लोक जे देखतै कि एते छाड़ा छेहर है, कनिका डरेबो करतै। यौ, हम बुझी छी डराते। अहाँ कोई जायब कतौ मारि तारि खा लेब, बस भऽ गेलै, ढारित रहब जल। यौ, हमरा उ कह के मतलब नहीं है। उ कते कंजूस छै, उ जइबे नहीं करतै। समझा बुझा के कहबै, मान जतै उ। चलू, अहीं बात करब। हम ही बात करब। चलू। चलू। बजे देरी हमर दिमाग खाइ होइत रही। कतऽ जाइ छी दोस्त एते पिकअप में? अरे, कहिया के दोस्त रे? केकर दोस्त? रे सार, हमर दोस्त। दोस्त दोस्त नहीं कह, भैया कह हमरा। सुन न, कथी कहै छियौ? सुन न, नहीं हौ, बोल हौ। ओ श्री श्री भैया, श्री गोर लाग के कहै छियो, हलेसी जेबो ताहि दुआरे तोरा कह एलियो हा। देखी, एकरा कहै संस्कारी बच्चा। कते मने हौ कहलकै ग। अरे बा, बियाह भऽ गेलौ तऽ संस्कारी भऽ गेलै। रे, संस्कारी नहीं, संस्कार बनि गेलै हमरा में। हाँ, तऽ संस्कारे रह। जैबे हलेसी? लेकिन तू भैया नहीं कहबे। हलेसी जेबे तऽ कहि देबो। जैबे? 5-5 हजार से दर से लागल है। 5,000 के लागल? हाँ। हौ। आ सब छड़ा जाइ छी बाइके से। हाँ, सीधा मोटरसाइकिल में एडजस्ट लगेबे, पर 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 मारते अरे। देबे सार के कान तान सब उड़े। हमरा मोटरसाइकिल में तो सार ब्रेक फेल है। सार के हम बुझी छली, कोनो ने कोनो कंजूसाई वाला बात करे पड़त रे। सार, झूठ के बजै छी? ने के गाड़ी देलको बियाह में, कादन तोरा गाड़ी के ब्रेक फेल भऽ जाइ है। सार, झूठ रे से बात लाज नहीं लगी है करत है? रे सार, तोरा तो हम सोचे छली कि संस्कार हो तोरा में, लेकिन सार तू है पैदले छे। पैदले छै का? सार, जैबे से का, नहीं जैबे से का, बहुते छौरा सब है। टेंशन नहीं लेना, हमहू जेबे, आबै छी हम घरे से जा। ओना नहीं होतू कि हम हूँ जेबी कहले से भ जेतौ। अरे छ ना तोर हाँ या नहीं? आइ साँझ में सब एडवांस देते। हाँ। तू एडवांस द दिहे। हाँ। आ जो चाहे नहीं जो। रे भाई, पाई हम अपने ले रखबे, तू टेंशन करा लै छै? टेंशन हम लए लै छी कि तू गिरगिट लेखा रंग चेंज कऽ लै छै, केना के विश्वास करियौ? रे भाई, तोरा भर पर नहीं जेबी हम, बुझलिए? हम ओते पॉकेट गरमा के जेबी, हलेसी जेबी। दादाई का दुन कह अभी हबा। गरमै ने सार छी। कहीं के पैसा है ना, खेलबे रे, खेलबे रे। रे रे रे। हाँ, कथी? पैसा से जाड़ देबो, बुझले ठीक ने? है, ठीक है, जा रही नहीं, जेबही? हाँ। हाँ, जेबे, अबै छी साँझ में, हम भेटै छी तोरा और से। हाँ, तऽ दू दू गो हाथी लके है। ल के एबो, पैसा के टेंशन नहीं रूपचन के। ले सार, हम ई सब बुझै छी, टेंशन हौ कि नहीं? भैया, अहाँके हम कहै छलियै ओकरा ला नहि जायब तऽ बकरे ला चलू, बकरे ला चलू। कथी ओकरा ला? ओ जैबे करते, हम बुझै छियै। भले ही उ कंजूस है, लेकिन हलेसी एहन ठाउए है ने से केहनो केहनो कंजूस आदमी जाय ला मान जाइ है। कते बजा देलक से हमर चलू बुझाइ आब। ब्रेन ढेला लागल। दोसर छोरा के कहै छी। चलू। भोला यो भोला लेने चलियो हमरो अपना नगरी, अपना नगरी हो झारखंड नगरी। यो भोला लेने चलियो हमरो अपन नगरी। भोला बाबा, हमरा बुझाइयो एहि छौड़ा सबके पठेलकै यऽ कि रूपचनमो के हमरा ललकैया। भोला बाबा के बुझाइ हमरा पर बहुते ध्यान है के। हे हे, निकलू ना। ओकरा तऽ आब मन छटपट छटपट करऽ लागल कि भगवान के, बाबा के हम कखनी दर्शन करी। कथी? कहलियै कथी? हाँ। हालेसी जाइ छी हम। हले सिया? हाँ, सोम के जेबै, अरे रविके के जेबै, रवि के आ सोम के साँझ तक घुरि के अयबै। तऽ होते, हम जाके आइए साड़ी ताड़ी सब किन लै छी नया नये। हाँ भाई, दिमाग नहीं है? हम साड़ी पहन के जेबै हाँ? अहाँके लागी नहि कहलियै तऽ पागल भऽ गेल छियै? तऽ? अहाँ तऽ अपना लागी किनब बेस्ट पॉइंट, हम अपना लागी साड़ी किनबै पीरे पीरे बलबम जाइला। कथी? हम सब छाड़ा और मात्र जाइ छी हलेसी, तऽ तू कब जेबी? 10 घंटा के रास्ता है। कैंसिल। कैंसिल? हाँ, अहूँ नहि जेबै ने तब हम बहू नहि जेतै तऽ घर वाला केना जा सकै है? तू बुझ ना। अहाँ। 10 घंटा के रास्ता है, नहीं तो हम तोरा ल जेतियो। पचासो घंटा के रास्ता रहे, घर वाला साथ में रही तो रास्ता कटे जाई। आ भोला बाबा के दर्शन जे करत जइबै तो भोला बाबा पार लगा दे है ना। ई पार त मोगिया जीती तब न तोरा लऽ जीतियौ। छरे छेड़ जाइ छी जमे कोई हम। तो छड़ छड़ जाइ छी त अपना मोगी के अहाँ धरि सकै छी ना। केना के उ छड़ा अपना मोगी के धेनी नहीं, हम अपना तो मोगी नहीं के धरबै धरबै। तो हमसे नहीं जनी छी तब अहूँ नहीं जेबै, बात खत्म। तू नहीं जो, हमरा जाय दे। आ भोला बाबा के कहबे, हो भोला बाबा हमर घरवाली नहीं एले, हम छड़े आर एलियै ग, आ हमरा भोला हमरा घरवाली के बढ़िया आशीर्वाद दऽ दह। कैला? लऽ के एबू ने। हम खा लै छियै आ यहाँ 4 दिन भूखे रहू तो पेट भरि जायत कि नहि? आँय? ओ बहिन। राव बहिन, कथी अहाँके बस शौक यऽ कि हम जाय हलेसी आ भोला बाबा के जल ढारी? आ लवली के शौक नहीं है, लवली के इच्छा नहीं भोला बाबा पर जल चढ़वा के? नहीं जाय देबे तऽ? हे भगवान, हम कहाँ कहली अहाँके नहीं जाय लागी? जाउ, हमरो लग के चलू। ओहो बात तो तोर दिमाग में नहीं घुसी हो। कहै छी हम छड़ा छड़ मात्र जैसे हमरो लग के चलू, कथी छै झोरा में धऽ लेबो तोरा हम। नहीं जा गाड़ी पर अहाँ जेबै से गाड़ी पर हमहूँ जेबै, आ हम नहीं जेबै तऽ अहूँ नहीं जेबै, बात फिक्स। ओ भोला बाबा हमरा माफ करिहा, माफ हम कर। बहू के बात मान के तोरा दरबार में नहीं पुग सकबह। अकेला भोला बाबा ई नहीं कहै है से बहुओ के लग के आई है। तू हमरा पेरे छे, पेरे छे। अहाँ अहाँ हाले से नहीं जेबै, बात खत्म। हम कुछ नहीं जानै छी, उहे कह लागी बोलेलिए मर्दाबा हम नहीं जेबौ तऽ रूपचनबो नहीं जेतै। हे, गए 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 बुझे छलिए सर इएह होते। आब कथी छड़ा के जवाब देबै? सर के कहि दिलियै साँझ में अबै छियौ, कन्नो घसकि जाइ छी हम। नहीं जाय देबी तऽ? ना। सर उल्टे जन्मल है, कहबे जेबे तऽ कहते नहीं जियो। हे हे हे। ठीके है, ठीके है, हम जाइ छी चौरिया चाचर तब। दीदी, हाँ कनिया, देखियौ ने हिनकर देवर तऽ रुसि गेल है। रुसि गेल है? कथी भेलै से बौआ के रुसि गेल? देखियौ ने हलेसी जाय लागी छिमाइन छोड़ै नहीं। आई है तो बढ़िया बात है ना, बाबा के जल चढ़ब जाए है तो। उ तो बढ़िया बात है दीदी, लेकिन कहै है अकेले जाए, उ खराब बात है ना। ऐ अकेले मतलब? मतलब हमरा लग के नहीं जैती, उ कहाँ जरा छड़ा छेड़ जरे जैती। आई है जब छोरा छहर जाए है तो तू असगर जनी कथी करे ले जेबह? ये दीदी अहूँ तो ओकरे पाठ बजै छी, छड़ा छेड़ जरे जे जैतै तऽ गांजा पीतै, भांग खैतै, कथी खैतै कथी खैतै, कथी भोला बाबा के भक्त छी, तऽ उ निमन कि हम ओकरा जरे जेबै से निमन, आ ओकरा मन मर्जी कर दिए। है ओते मन में शंका नहीं राख, बुझल न? जते दिन के लागी जाय छै ना जाय दह, भगवान के भक्ति कर जाय है, गलत काम कर थोड़ी जतै। गांजा भांग जे कहै छै ने मूर्ख आदमी सब खाइ पिए है, बुझल कि नहीं? हम अहाँके सब बात बुझि गेल दीदी आँय, लेकिन एगो बात कहू, हम ई सोम कैलियै नहि, आ हम कहै छी अगलो सोम करब तऽ दूगो सोम हम कऽ लेब, आ अगला सोम के मर्दबा जे नहि रहतै आ हम अकेले मंदिर चलि जेबै तऽ कहतै मौगी तऽ दोसरे छड़ा मर्दबा जरे गेलै ग, 10टा गारि हमरा पड़तै, तऽ ओकरा उल्टे पुलटे देरी लगतै। तोरा आरके जिंदगी एतने में खत्म भऽ जेतै कनिया, तू ओकरा पे इल्जाम लगबा, उ तोरा पे इल्जाम लगेता। नहीं ये दीदी, अहाँ के देवर बड़ अथी हबा, उ कहता से मौगी तू कैला गेले जल ढार, हम नहीं छली तो ओकरा महले से केना जाय दिए? आई है हमरे टा देवर ओना है कि तोहू ओना छा? हमरा हम कनी ओहन से नहि कह। छी अहाँ। नहीं तो केना कहि देलखनी गाजा पीते भांग खेते? आय जाय छे तो जाय दो न तू, हां कैला रोकै छा? नहीं नहीं दीदी, अहाँ हमरा एगो बात कहू, हम कहियो जीवन में पबनी नहीं कइने, सहल नहीं कहियो, आइ मर्दावा लागी जे सहै छियै त मर्दावा हमरा जर में रहतै तब ने जल ढारे में कनी नीको लगतै। हे जब मर्दबे खातिर पबनी करै छ कि ना हाँ। तो तू मंदिर कथी करै ल जब? हां मर्दबे के गोर पर जल बुझला कि नहीं? दीदी से बात नहीं कहली, हम कहली कथी जरा देखियो घर वाला ला पबनी करै छी आ घर वाला आँखि के सोझा में जे रहैया तऽ देख देख के भरि दिन काटि लै छी, भरि राति काटि लै छी, आ दुख जे होइया माथा उथा दुखाइया तऽ मर्दबा बड़ मदद करैया, आ उहे मर्दबा जे चलि जेतै हलेसी तऽ अकेले हम पिसा जायब। तऽ आब कहू सहल हमरा बुते पार लगतै बिना हमर मर्दबा के? नहीं सकै छ ना तऽ नहीं कर। केहन बात बजै छी दीदी ये? अपन नहीं घर तऽ वाला कोनो लागी ये ना सहल सुन। छी हम। हाँ तऽ घर वाला खातिर सही छ कि नहीं? तऽ ई सोम नहीं कर, अगला सोम में तऽ रूपचनमा चलि एतऽ तऽ अगला सोम कऽ लिहऽ। नहीं नहीं दीदी, ई अगला सोम के बाद जे सोम अयतै से सोम केना के करबी कहू तऽ? उ तऽ भादो में चलि जेतै तऽ भदबरिया सोम करबै। आय हाय दिमाग तिमाग घुसि गेल छ। कैला? भादो में पड़तै तऽ भादो में करलकै सोम से भेलै कि पूर्णिमा हिसाब से होय है? दिमाग नहीं हा। इहो बात है, लेकिन एगो बात दीदी ये गते अनुसार से त भादो पड़ जाइ कि नहीं? हे, तोरा से हम नहीं सकबो, बुझल कि ना? बड बात पदौनी छ। तोरा नहीं जाए देख मन छ रूपचन माँ के हलेसी, तो जा रूपचन माँ के घर में बंद कर दिहा आ नहीं जेते उ हलेसी। जा जा। जाइ छी, उहे करबे, उहे बंदे उपाय कऽ छ। देबै। उहे, बुझल कि नहीं? दोसर कोनो उपाय नहीं छ। कहै छै ने, एहनो कहीं मौगी भेलैया, तहिने मरद है तहिने मौगी है, दुनू टा के एक दोसर पर विश्वास नहीं है। एना जे विश्वास नहीं करतै तऽ जिंदगी कटतै? पागल सब है दुनू टा। शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुंवारा। एडवांस। जल्दी जल्दी। एडवांस ले आयल हिया? नहीं, तू नहीं कहने छली से आय। हम तऽ कहने छलियो आबे ला साँझ में। तो साँझ आप कहिया होते हैं? दोसरा के बुझाई होती साँझ नहीं। सुन ना, हम हलेसी नहीं जेब। कहीं ने ढवा नहीं हबा आय, कहीं ने ढवा नहीं। ले ढवा में चार ना, चार ना ढवा में ओए के छले ढवा चार ले जा, चार ना कहीं लाइट छुपाओ इधर इधर। मिर्गी चल रहा। ए, तब भी वाला बात कहै छियै है। सावन आ मिर्गी चढ़ा के कहिए, कनका ढंग से कही ना। बाक सार, तू ओकरा मिर्गी छोड़बै छै कि सार तो हमरा कल्ला फोड़े छै? कल्ला फोड़बो बाद में तोरा। तू पहिने की करबे, देबे पैसा कि नहीं देबे? हाँ। हम कहलू ना, हमर घरवाली नहीं माने, कहल के नहीं जाय ला। पैसा कथी माई हो? हाँ। माई हो जब परमिशन लके जेबी हलेसी बाबा के दर्शन करा। हाँ। ए, मुंह सवार के बोल सार, हम अपना घरवाली के अपना माइयो से बेसी प्यार करै छी। तो जो न रे सार, वही माई के खोइछा में बन्हा के बैठल रही। सार बेसी बजे ठोठे दबा देबो। हैं। ए, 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 सही नहीं, उ गलत बात कही। हम तोरा सही बात कहै छियो। कथी जेबा हलेसी बाबा के तू जल ढारा तो अपना घर वाली के तू मानी छै ने? हाँ। ओकरे पर तू जल फूल ढारा, ओकरे पर दूध दूध चढ़ाबा, मौध मखान चढ़ाबा आ अगरबत्ती लके दिन रात पूजा करा। ए सार, ओकरा की देबे? तोरो ओइसे बेसी दबा के मारि देबो। दोस आय। छोड़ दे, हमू नहीं जेबो हलेसी तलेसी। कैला? जब रूपचंद भैया ढारबे करते अपना बहु पर तो हमू ढार देबे, की लागल है? ए, सही बात कहै कैला छी दा दोस्त। ओते ढेवा खर्च करे। ए, ए, दोस्त सही बात के छै। ई भेली अपने के शंकर जी आ उ भेली गौरी जी, तो कथी जाय ओते ढोबा खर्च कर, एकरे पर दुनू के जल उठा दे। सार तोरा के सार दिमाग खाओ, एगो बात कहता। कथी? घर में अभी हमर घर ने हम बियाह केने छियै तऽ के हमरा घर ने हमर घरवाली मात्र। हाँ। हमरा जे पेट में भूख लगे है, हाँ। तऽ मुंह दने के खिबे है? हमर घरवाली मात्र। हाँ। हमर जे कपड़ा गंदा हुए है, हाँ। तऽ के खींच के दे है? हाँ। हमर घरवाली। जब सारा काम सार हमर घरवाली करे है, हाँ। तऽ हम घरवाली के बात केला नहीं करू? आ जब ने बियाह भेल छलो तब के करे छलो? जब दोस्त। हैं? अभी छुने सोम के, हाँ। तो जल टल ढार देबो, हाँ। कपड़ा लत्ता लैए के अबो। हाँ। तो हमरो के यही कपड़ा लत्ता सब खींच खाच दिया क के खियाब। दोस्त सर। हौ, आ हमर स्कूलिया जूता धैले रही घरे, ओहो खिंचा लेबे तऽ ठीके रहतै। ए, भाग सार, भाग सार ये सब। हाँ हाँ, बुझि गेलियो। घर वाली ले तऽ ससुरी नहीं अलगी हो आ हमरा सब ला अभी छै एडवांस बुझा। ये सार फेंक के कुर्सी बजार देब, बजार देब साले सब हम। हाँ, ना कहिए सार के अपन दुख जे घर वाली के चलते हम एते बात फेंकली एकरा और ला। सार हमर घरे वाली हिती हन की छाड़ा सब ला बेइज्जती करा देलक सारे। यहाँ कथी करिए? कोनो बात नहीं है, बहुओ तऽ कामे लायक के है, ओकरे सेवा करबै तऽ हमरा सब चीज वही में पैठ मिलत। ओना तऽ मन है हमरा बाबा के दर्शन कऽ लीती एक बेरी। अच्छा, कोनो बात नहीं। ई सार अखन तऽ हमर मजाक उड़ा के गेल ने, एहन फार्मूला लगेबै हम कि हमर घरवाली अपने कहते जाओ ये जाओ, आ तब एकरा आरके पीछे से जेबै आ मारबै लात। कहबै देखी, हमहूँ जाइ छी हलेसी। ओ बाबा, हम नहीं आब सकबा अब तोहार नगरी, हो तोहार नगरी, हो हलेसी नगरी। हो बाबा, हो बाबा, हमर बहु छै बड़ बजकरी, हम नहीं आब सकबा अब तोहर नगरी। कला तऽ गुण गाबै छी। ए, तखने से रुसले छियै? हटू ने, जाउ ने। आइए एगो बात कहू तऽ हलेसी देवी ओ हमरा छोड़ि के अहाँके मन मानी है हम कहाँ जाइ छी हलेसी हम तोहर खेलौना छी तू जतऽ जतऽ जेबे ने ततऽ ततऽ तोरा लग रहबो हम ये ओना केला बजै छियै हम कहाँ कहली कि अहाँ हमर खेलौना छियै नहि छी आ छी ओ बात छोड़ू अभियो हम अहाँके एगो बात कहै छी अहाँ हमरा हलेसी जाइ लए कहब कि नहि कहब कथी नहि जाउ ने कथी करत जाय देखियौ हम बुझै छी कतहु जे भोला बाबाके जल चढ़ेबै तऽ भोले बाबाके जल चढ़तै बुझलियै हम एहि दुआरे हलेसी जाइ छियै हँ कि ओहि जे जेबै ओहि जगह प्राकृतिक सौन्दर्यता केहन है ओ देखबै बुझलियै हँ आब बुझि गेलियै हँ आ ओहि जगह आदमी सबके पेनहर ओनहर केहन है से सब देखबै ए ओहि जगह संस्कृति केहन है ओहि जगह रहन सहन केहन है ओ सब देखबै होते तऽ ठीके जाउ ने लेकिन हे गाजा उजा नहि पिए बार बार कहै छी आ हम चलि जेबै अकेले ओहि सोम क्या कथी होतै के अहाँ पागल छी दुनिया जे बजै से अहाँ बजै छियै आब जे दुनिया में चलते सेहे मुंह पर निकलती नहीं देखियौ जे भोला जी के भक्त है हाँ। ओ गांजा आ भांग धतूर सब कथू नहीं खाई ये अरे भोला जी अपने कहियो नहीं भांग धतूर के सेवन करने हैं बुझली तो गीत सब में केना कहैत रही है पागल है उ सब है शरीर बर्बाद हुई ओहि सबसँ नशालु पदार्थ है उ हाँ बुझलियै ओ कोनो बाबा के अथी बुट्टी नहीं है उ हाँ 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 आ वो चीज सब हमरा बारे में नहीं सोचू कि हमर घर वाला ओहन करते हम भगवान के शरण में जाय चाहे छी ठीके हेतै अहाँ जाउ हलेसी आ एगो बात आरो सुनू ने कथी छौरी उरी पर नहि ताकब बेसी हर हर महादेव हर हर महादेव हमरा कनी घरवाली के बुद्धि द हे पाइनो भगवान पड़ऽ लगलै भगवान के नाम तो लैते तू अशुभ बात बोल छी अशुभ बात बोल छी अशुभ बात भगवान सहतै जेहन चल ते कहै छी हाँ चल जा हलेसी अइ हाथ में काम रहते लागल आइ आइ एक्शन नजर गलत चलतै कैला नहीं चलते आदमी के मन है कतौ चल सकी फिर हम ओहन आदमी छियै वही ओहन आदमी छियै हम आवारा गुंडा ये जाओ कपड़ा उपड़ा किनु हले से नहीं जाए ओते दिमाग नहीं खराब करू जा मान गेली ने अहाँ हाँ देखलिए कोनो ने कोनो विधि लगाइए लेलिए बाबा आबै छी आब हम तोहारे नगरी जाइ छियै गंजी गमछा किने बान्हि एबो पगरी हो बाबा हो बाबा हम आबै छिया आब देखो तोहारे नगरी।